गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। ताइ के ताइ आइ करवा चौथ के दिन छै, नीकसँ सर सफाइ करि लै छियै, फेर घर पर सवेरे जेबै तऽ पूजा पाठके तैयारी से करऽ पड़तै। हर आइके दिनमे बिक्रियो बड्ड होतै, सब सोहागिन सब सामान लै लए एतै, सब शौक सिंगारके सामान लै लए एतै। कतऽ जेतै? चौक पर एकटा हमरे दोकान पकड़ाइ छै तऽ सब कोइ एतै एतै, थोड़े ने जेतै बाजारमे। ताहि दुआरे कनि सर सफाइ करि लै छियै। एगो निमन जकाँ चूड़ी लहठी सब ए नैको सामान रखल रखल जेना धूल मिट्टी पड़ि जाय तऽ पुरान जकाँ लागऽ लगै है। ग्राहक सबसे बुझतै कि रखल रखल एहन भऽ गेल है, कहतै पेन पेन के राखि देने छी, से सब तऽ बुझतै नहि। सुहागके सामानके नीक जकाँ बेचबै, नहि केकरो से एक पैसा कम लेबै ने बेसी लेबै। अपन ईमानदारीसँ दोकान जे खोलली हम मेहनत कऽ कऽ अपन कमायब खटायब, दुनू प्राणी नीकसँ रहब। सब सामान तऽ चिड़ै सामान ओतऽ नीक नीक चूड़ी लेलियै यऽ, सोहागिनी सब एतै करवा चौथ वाली सब तऽ लेतै नीक नीक चूड़ी, तब ने रातिमे दुल्हन जकाँ सजतै सब तैयार होतै। खोलली दोकान, हमरा तऽ उम्मीद नहि रहै जे अहाँ दोकान खोलबै, किया तऽ आइ करवा चौथके व्रत छियै। सब कोइ हमरा टोलामे सिंगार पेटारके सब सामान खरीद लेलकै, एगो हमही छलियै बचल। की कहूँ बहिन दाय। नहीं दीदी। आइयो कते कोई सामान कीन के लऽ गेलै या बहुते कोई लऽ गेलै या। अच्छा। हाँ, कते कोई छुटि जाइ छथिन ना तऽ ये कीन कीन के लऽ गेलखिन। बहिन हँ। की कहूँ, घर के काम काज एतेक छलै, करिते उसारते तब या एलियै हन। आ की करियै, हमर छोट एगो छौड़ा छै ने, ओहो ने छोड़ैत रहै छै। लेकिन हमरो कते घर के काम है, बाल बच्चा से है, सबके देख रेख कहलहुँ पड़े की है। की जे कहथिन हमरा ना? दिया केने चूड़ी सब देख दिया केने, जल्दी जल्दी टाइम नहि छै बहिन चूड़ी दाइ। देखबै? हँ। लिअ देखियौ ने कते नीक नीक चूड़ी है, देखियौ ने लाल लाल। अहाँके राति में तऽ दुल्हन जकाँ तैयार होबै। देखियौ कतेक लाल है। दू चारिटा लाउ ने ये। अहाँके हाथ में बड नीक लागत दीदी। दू चारि गो लाउ। देखिए, ई मेहरून लाल है, ओ कथीक लाल छलै ई? हँ, कहलहुँ कि जे कनि अथी आर। कथी? आ ओ फेरो लबली सब देखाउ कनि जे बहिन दाइ। लू ना, अहाँके तऽ रातिमे दुल्हन जकाँ तैयार होइके हा। सोलहो सिंगार आइ करवा चौथ में। बिल्कुल दुल्हन जकाँ तैयार होइके है। हमहूँ हर करै छी अपन विवाहित श्याला। औरत सोलहो सिंगार कऽ कऽ आई पति के लेल ई व्रत करै छै जे पति के लंबा उमर मांगै छै। ये बहिन दाइ, ये एके गो दिअ ने। ई सिन्दूर खुलल नहि यऽ, हेबे तऽ यऽ फेरो लबली खुलल हैया हैया नीचामे। हँ। सही कहै छी। ई लिअ, सिन्दूर है। ये दाइ, ये दाइ, ये औने ओ राखि सिन्दूर लेलियै। लाके। बहिन दाइ, ये आँय? ये देखाउ ने ये। देखियौ कोनो ये हम लऽ लेब। ओ लेबै तऽ ओहो है, ई सबसे नीक है। आँय? हाँ। कोने दऽ कऽ खोलियै ये? या एने दऽ कऽ, एने दऽ कऽ। हाँ, देख या दिअ। ई लिअ पाउडर, पॉन्ड्स के पाउडर बड़ गम गम करैत होइ है। पैरंगा लिअ, लिअ जे जे लैका से लिअ। ई कथी कहे, ई सिंदूर कथी 20 रुपये है। अच्छा, देख दिअ ने। आ ई केना छोटका लेबै? बुलै नहि छोटका छी। लेबै? आर कथी तऽ सब छोटका यऽ? 10 रुपये है। आ कथी लेबै अहाँ? कहू ने, बाजू ने, जे लेबै ने से देब अहाँके। ये बहिन दाइ, की ये कहू, रुकू। सहल छी तैयो दोकान खोल लिअ। किया केओ छूटल फूटल है अयतै तऽ कतऽ जेथिन? हाँ, अते सहल मे कहलहुँ कतऽ की- जेथिन? हँ, से तऽ ठीके कहै छियै। कहलहुँ अथी आर नहि यऽ? कथी यऽ? आर कथी कोनो सामान सब ये? कथी मोर लेबै कहू ने? ध्यानो नहि छै, तते हड़बड़ हड़बड़ एलियै हन। मेहंदी वाला जाउ ने, लेबै मेहंदी? मेहदी हँ, दऽ दिअ। आर यऽ कोनो मेहदीके पोँछ? नहि, सबटा खतम भऽ गेलै पबनी के लऽ कऽ। ओ। सबेरे तऽ अयबे नहि केलखिन हँ। कहलहुँ कतेक कि जे ग्राहक दूगो साबुन देखो। दूगो साबुन लेबै? हाँ। कोन लेबै? इएह दऽ दिअ ने ये। लिअ, 10 10 रुपया ई साबुन है। ओ। आओर कथी लेबै? आर की लेबै ये? कहू ने नीक जकाँ कथी कथी लेब। जे जे लेब से से हम देब। रुकू ने ये, अहाँके दोकानमे तऽ सामानो सब ने हमरा आबैया नजर। केहन बात करै छी दीदी? केने कतऽ केने से- केने साइड कथी होइए। देखबै? कथी केने देखथिन? ओन्ने घुरियो ने, देखियै ये। कथी देखथिन? सब सामान तऽ एतै छै। देखथिन तऽ सब जे चूड़ी सब देखाई देलै हिनका। देखिए, ई देखथिन गुलाबी वाला चूड़ी कते नीक लगे हिनकर हाथ में, बड़ नीक लगतै। ये बहिन दाइ। हाँ। कहलहुँ एको गो हमरा मोन लागे भेटबे नहि कयल यऽ। देखियौ सबटा दूर नहि हेतै तऽ हम चलि जाइ छियै हल्का दरभंगा टावर पर। बाप रे, ओतऽ रंग बिरंग के सिंगार सब, किया तऽ हमरा सोलहो सिंगार कऽ कऽ आइ करबा चौथ के व्रत करैके छै। अहाँ लगन देखियौ, एक दू हे तीन आ चारि आ हैया पाँच आ बिंदु आर नहि, पाँचे गो सब ज्ञान। हमरा 16 गो सिंगार के सामान लेके छै, ताहि दुआरे हमरा टाइम लऽ लू ना जाइ तऽ छियै। ये सुनो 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 सुनो, माय के। चूड़ी सब तऽ कम लगैया। ये सुनू तऽ ये कतऽ गेलियै? रुकू रुकू रुकू, की भेलियै? ओतबे सामान तऽ हमर नहि छल। आ तऽ या ये क ये सुनू ना, ये कतऽ जाइ छी? अथिया सुनू ना, सुनू ना पहिले हमर बात। गे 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 खेला करिए की तोरा भेल? श्याम नहि हो। चल तू पहिले, सुनू ने। चल तू पहिले। आइ गे दाइ, है की भेल? यऽ हमरा नहि पसन्द यऽ तऽ हम किया नहीं लेब हाँ, सामान? तऽ कोई बात नहीं, तोरा हम जबरदस्ती गर्दन में बांधे नहीं छो। खेला करी करी के तोरा की लगलौ? आँय, जनिया के है है की लगलौ? आइ करवा चौथ के व्रत कयने छी, एना अहाँ नहि करू। ये उपवास कयने छी। अते सामान हम देखलियो, अते चूड़ी उड़ी, चूड़ी कतऽ गेलै? ई सामान सब सिंदूर में भरल डब्बा छलै, कतऽ गेलै? ये कतऽ गेलै? बहिन दाइ, अहाँ केहन छियै? आइ हम करवा चौथ के व्रत कयने छी गे, आ एहन झूठ गे, बाजब। गे, खेलक एतऽ तक रहियै। एगो खैरका तऽ खर ने मुँह में लै छै, ई अहाँ की करै छियै ये? अगर सिया से नहीं मन भरे हो तो 10 गो सिया कर लेना। हाय। कहीं दे तो खरीद खरीद कर। गे में हाय हाय हाय, एना नहि करू ये। देखियौ तऽ। गे my, गे my. ये भौजी, किया हल्ला कर छी ये? रुक तू। देखियो बुआ, कनी केने है सुहाग ला पबनी व्रत केने है, करवा चौथ केने है। हाँ। आ सामान सब देखियो ना, हमर चोरा के देखियो ना, भरि लेलकै सबटा सामान आ कहै अहाँ के दुकान में कोनो सामाने नहीं है। देखियो तो। ये? देखियो तो ई ये चाल छिचा अहाँ के ये? देखियो कनी। बौआ यौ। देखियो गे my, गे my, सबसे सुंदर चूड़ी हम देखलियै कि देखथिन दीदी, हिनकर हाथ में बड नीक लगतै। तो देखियो, खेला के जुड़े नहीं? हाँ, नहीं जुड़े। एहन हाँ चीज है ये? बौआ, अहाँ तऽ जे छै से दहीमे सही दिअ लगलियै। कथी दही में सही? कहलहुँ कि हमर घरवला के तऽ अहाँ जानिते छी, हमर भैयाके काम आर नहि लागै छै अहाँके भाइके, तेँ पैसा सब नहि छै। आ करवा चौथ व्रत तऽ करनाइ हर महिलाके विवाहितके सुनिए जरूरी नी छै। नहीं जुड़े हो तो नहीं करते। अगर करही के शौक छल तऽ कोनो ककरो कहिती, चाहे हमरे कहिते प्यार से कि कि बहिन दू हमरा। उधारी दऽ दिअ। उधारी दऽ दिअ, बाद में पैसा दऽ देब। लेकिन नहीं, तू चोरा के हमर लऽ गेल। कनिको लाज विचार होय कि नहीं? आँय, लाज विचार होय कि नहीं? कथी औरत के? औरत के कदर लोक औरत समझै छै, अहूँके हाँ। अहूँ एहि हाँ बात छी। हम समझती है, जब हमरा अहाँ प्यार से कहती नहीं मानती तब ना ई चोरा कऽ। कनिको लाज विचार या कि नहीं? सुहाग ला पाबनि केने छी। आइ व्रत आइ केने एहन चोरा के करबै? ई सिंदूर, सिंदूर चोरा के लगेबै यहाँ? सुहाग के नाम के सिंदूर चोरा के लगेबै? से तऽ बहुत बड़ा गलती भेलै। कहलहुँ कि तऽ हमरा दऽ दिअ ने, आ जेना जेना पैसा हेतै तऽ हम दऽ देब एगो दूगो रुपैआ के। जाओ एला सँ। किया तऽ नहि छै किछो। अहीं सन सन औरत औरत के नाम बदनाम करे है के चोरी कहीं के नहीं। पहिले चोरी कऽ लेलियै, आब मतलब उधारी मांगे छियै। से देखियो बुआ कनी। ऐसे पहिले मांगते रहा उधारी तऽ दहो देते प्यार रहा से ना। कहती तो दऽ दीदी हम अहाँके। बौआ, हम आँय? कहियै कि जे देथिन आ कि नहि देथिन, तऽ ताहि दुआरे। एहन चाल अहाँ से देबै कि नहि देबै सेहो बात अहीं सोच लेलियै। पहिले मांगती तऽ हमरा सँ हाँ। नहीं दीदी तब बाद के बात छलै, बुझलियै कि ने? दऽ दिअ बहिन हमरा एगो के, जेना जेना पैसा हमर घरवाला देतै ने ओना ओना कऽ के हम सधा देब। किया तऽ करवा चौथ के व्रत केने छी बहिन, चौथ के खड़ा व्रत नहि भेल जाइया, किछो नहि छै घरमे श्रृंगार पेटार के सामान, जे कथी करबै? ई पुरना चूड़ी लऽ कऽ हम केना करियै करवा चौथ के? केहन भऽ गेली अहाँ, केहन भऽ गेली? देखियौ ने बौआ। एहन चाल छिचा रहत अहाँके मारो लागत कनी। पाबनि सन के दिन में सोहाग ला पाबनि केने छै गाँव घर और तब ने सामान छोड़ि चोरी देबै। करै छै। हाथ जोड़ै छी, नहि ककरो लग बजबै, दऽ दिअ ने हमे अहाँके तो पैसा जाउ। दऽ देब। छोड़ि दी भौजी। दऽ दै छी, रुकू। दऽ दियौ। आ ओहो कते कते सामान चोरा लेलकै, लिअ। कतेक भेल? लेकिन पैसा हमर दऽ देब 20। ए, लिखल है 50 रुपया। है 50 के कहाँ है? हाँ, दियौ ने। लिअ, दऽ देबै 50। एगो सिन्दूर लू, लू। एहन एहन चाल छिचा रहत। सबटा पैसा जोड़ि कऽ हमरा दऽ के जाओ। केहन भऽ गेली? प्यार से मंगती तऽ हम पहिले नीक जकाँ दऽ देती अहाँके, बुझलियै कि नहि? एहन काम ऐसा नहि करब। बेकार में औरत जात नाम जाउ। बदनाम करै छी अहाँ। जाउ। देखली सब्सक्राइबर बाबू, केहन औरत छलैया? आइ सोहाग के पाबनि केने छै सुहाग के नाम पर, और से सामान चोरी कऽ के लऽ जेतै, सुहाग के सामान चोरी करतै, ई कोनो नीक बात भेलै? आँय, अगर वएह कहतै तऽ हम प्यारसँ दऽ दितियै तऽ कते नीक होइतै, ने बदनामी होइतै ने कुछो होइतै। आ चोरा लेलकै, देखियौ तऽ, आ चोरा के जाइ छलै। आब कोनो सामान हमरा नीक नहि लागल। कहै नहि है करै है एतेक ठानि लै है कि है के जरमे एकटा फूटल कौड़ी नहि रहे नहि, आ सोहरल जा कहै है घरमे एको रुपैआ नहि है आइ लए पाबनि करै लए। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती केलखिन हँ ओहन गलती अपने सब नहि करब।